दिन के बाद आइ जाकऽ माछ के तरकारी बनौलो हन। हमर पुतहु जे है घर में हरा शंखनी शाकाहारी, उ तऽ हमरा नहीं बनबत इहा कहियो नहीं। जा जे कहब कनिया कनी ई जे हम बना ली तऽ माछ बनैतऽ मांस बनैतऽ कि एते मोट के ठोठ लऽ कऽ दौड़ै है, एते मोट के ठोठ लऽ कऽ। अब हमर बेटा के खाय के मन करे है आ नहीं जे बना कऽ दियौ आ दोसर कोई के ठोर मुँह तकतै से होतै होतै। ओहनो लोग कहै है कि my देखे है अतरी आ पुतोहु देखे है पटरी। खाली हमर बेटा के पैसा कौड़ी उड़बै ला बड़ मन लगतै। नजर उतारि दै छियै, नजर गुजर डीठ मूठ सब चूल्ही में जा, नजर गुजर डीठ मूठ सब चूल्ही में जा, आ, आ, नजर गुजर डीठ मूठ सबके चूल्ही में जाओ। रे बौआ झुना लाल, रे झुना लाल, ई छौड़ा कतऽ रे। जाइ है? ना गे। रे बौआ। बनि गेलौ ने? यार ना माछ बना देलियौ आ, माछ के तरकारी भात लाउ ले। हाँ। ला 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 त बच्चा ला। हमर बेटा के मन लागल छलिया, केना के नहीं हम बना के दिए बुझ त, केना नहीं हम गमकै बना छौ दिए। ने? गमकै छौ ना? हाँ, खूब। ले बेटा चीख पहिले देखी केहन बनल हो, ताबे खदकै छै बुझली ना, ताबे खदकै छै। ल ल बेटा ल चीख। हाँ आ जल्दी जल्दी खा ले, ओनाहिते तोहर घर वाले गेल हो हरा शंखनी साँझ देला मंदिर में, आ अयतौ जे आ देखतौ तऽ बाप रे बाप सीधे एके टांग पर नचतौ, एके टांग पर नचतौ। ले तू कते घबराइ छी ने? रे घबराउ नै, पहिने के जमाना छलै ह कि घर में साउस के जिद चलै छलै, लेकिन आब तक के जमाना में तऽ जेहा कहतै पुतोहु सेहा होइ छै, जेहा कहो पुतोहु तहन आ जेनाहिते कहतै तेनाहिते हमरा तोरा चलऽ पड़तौ। तहन माय तहन तऽ ओकरा डरे तहन तऽ चूल्ही में घुसि जेबही से नीक हेतौ माय। आब की हाँ? करबही रे बौआ, मुँह जे लगैबे तऽ खाली छोड़ि के जाइके धमकी देतौ। तऽ हम नहि चाहै छी कि घर में हर हर खटखट हुए, आ हम जे चाहै छी जल्दी से जल्दी एगो पोता पोती होत ताकि ओकरा लऽ कऽ कतौ कोना में हम बैठल रहू, ओकरा लऽ कऽ कतौ कोना में बैठल रहू, से जल्दी से पोता पोती दे एगो। हेबे करतै, घबराइ के नहि छै। के घबराओ, तोरा से पाछा पाछा जाके सबके बियाह भेलै, सबके अंगना में पोता पोती खेले है, लेकिन हमर तऽ आँखि तरसि गेल देखै ला पोता पोती के। की उ कहै तऽ माय छै? जहिये होय के रहतै तहिये ने हेतै ने। धुर जो, देख तोहर सिकला दुनू सब प्राणी है। तऽ हरदम लड़ैत रहै छै, तऽ की तहिये होतै? ककरा से हम लड़ैत रहै छी? दुनू प्राणी हरदम झगड़ा करैत रहै ओकरा छै। मुट्ठी में हम नहि रहबै, जे कहतै से। तऽ नहि रहबी तऽ लड़बी, लड़बे तऽ लोक कथी कहतौ, गाँव के कथी कहतौ लोक, दुसबे न करतौ। हम नहि चाहै छी कि हमरा घर के बदनामी गाँव में हुए, नहीं हम चाहै छी, ताहि दुआरे तू शांत रह छौड़ा। तू जे बेसी बजबे तऽ लोल के दागि देबो, देखै छी खरना लोल के तोरे दागि तोरा देबो। की कहियौ माय, तते घबराए लगै छै ने माय, डरे। केहन लगलो तरकारी कह न, केहन लगलो? बढ़िया छै। बढ़िया छौ न? हाँ। बेटा भरि मन खाला, भरि मन। तोहर कनिया जे हाँ, खिदांस कहलौत कहलौत सिखा दौत बेटा के, से नहीं मानी है बहू के, सिखा दौत। है कनिया एना किया बजै छै? है कथी है गेट पर, ई कथी खा रहल है? आ उ माछ के तरकारी हमर बौआ खा रहल है। गेदैया गेदैया, राधे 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 राधे। देखक तऽ माँ ई बुझै छथिन कि हम माछ सब नहीं खाइ छी, ईसाइन बिसाइन नहीं खाइ छै। ये कनिया तब ई बना लेलखिन घर के मुँहे पर, से कथी के साथी में आय? कथी के साथी में कहूँ? देखियौ तऽ अहाँके सैं के जे खाय के मन भेल कऽ आ नहि जे देबै हम ओकरा कऽ कऽ, अहाँ तऽ नहि करै छी, अलग बात है। चलू कनि राधे राधे, ओ बैठू, बैठू, हमर ओनिया बात ओनिया सुनू। रहत, हमर ओनिया बात रहत। सुनू कनिया, देखो एना किया कर रहल छी अहाँ? अखन ते हम मंदिर से एलहुँ हन आरती दऽ कऽ, आँय? आ तब ई माय एना बात केलखिन। कनिया, ठीक बात नहि छै। देखू अहाँके नहि खाय के मन यऽ तऽ हम कहाँ कहै छी कनिया अहाँ खेबे करू, चाहे हमरा दुनू माय बेटा के बना के दू, नहि ने कहै छी। हाँ, ई तऽ खेबे करै छै, आ लेकिन ई कनिया, हिनको खिबै छै। बाप रे बाप। बुझक तऽ तुलकी वाला, केना के लकवा वाला। मारल है? हेतै ने। तू बुझै छी हमर गेदाइ। बहू है तऽ शाकाहारी, आ तू बनै छै मांसाहारी रे, तू शाकाहारी बन। नहि, हम नहि बनब, हमरा नहि नीक लागैया। सब्जी। हाँ। गई म्या, गई म्या। ताई है। गई नहीं ता देखने कने छलियै। छुएली, मरली तऽ नहि गई दैया, गई छुएली। दैया, गई कथी कतऽ रे? देखने छलियै? मरली तऽ नहि छुअली। बुझल तऽ तोरा लग जेबै तऽ छुआ देबै। बाप रे बाप। तऽ छुए भी नहि। अखन छुएबे नहि केली। तोरा मुंह के भाप हमरा मुंह में हाँ। जा तऽ कते हमरा पाप चढ़त रे। गे दाइ, गे दाइ, गे केना बजै है? केकरो घर में नहि एहन पुतहु हम देखने छलियै हारा शंखनी जे से खेतै माछ मास तऽ एना के कुदकतै एके टांग पर। है चुप, बाजै छथि। आय बाजल नहि करो। किया नहि बजतै? किया नहि बजतै? है हमरा से के किया बना के दैत छथिन? आय माछ हमरा से नहि खेतै, ई किया बना के देलखिन? अगर अहाँ नहि खाइ छी तऽ कोई बात नहि, हमर बेटा के खाय के मोन रहे है तऽ बना के दै छै ना। आ वो नहीं तो अहाँ के चूल्ही तऽ अलग हा कि ने, तऽ अलग वो बना के अहाँ छो। बना के खाउ ना। हम कहाँ मना करै छी कि अहाँ इएह नहि, खाउ। जे खाइ छै से खाइ छै, अपने अपने बना के अपने खाओ, हमरा से के नहि दो। आ नहि तऽ देथिन तऽ बड़का बेजाय कर देबै। के माय के बेजाय कऽ देबै। यानी कि हमर बेटा के बियाह जब भऽ गेलै तब हमरा बेटा से कोनो मतलब नहि, कोनो मतलब। हाँ, हिनकर बेटा छलनि, आब हिनकर बेटा नहि छै। आब हमर श्याम भेलै श्याम। गे आ हमरा दाइ, गे श्याम पर कोई दाइ, दाबी गे दाइ, करतै, गे, हे तकरा भगवान। तऽ की नहि कऽ देबै। किया ने उठा लेलै ई बात ई सुनै से सबके पहिले बात हमरा सुन के किया ने वाला उठा सारा लेलै? दुआ। गे माय, सारा गे दुआ माय, हमर तुलसी बेटा वाला के बना माय। लेबै। देबी तो एकरा कहै छै बेरी बेरी my से सालो मालो नहि राख, नहि राख। ए, तो आसनी के आ हमर my my माछ छै। बना बना दै छै तऽ सालो अखने मालो। हमरा घर से बेघर करे है ई। केहन नंगटीनी के बेटी हमरा घर में चलि आयल से नहीं जान। नहीं अपने खाइत, नहीं हमरा दुनू माय बेटा के खाय दैया। कोन हरा शंखनी चलि आयल हमरा घर में? हाँ, हम हरा शंखनी भऽ गेलियै। हम सबसे खराब। अपना से के कुछ कहै छियै तऽ हम सबसे खराब। अहाँ के साया हमर बेटा ना है, हमर बेटा ना है। 9 महीना कोख में रखलिए, जन्म देलिए, अही दिन देखै ले। हाँ। यह दिन देखै ले हम जन्म देलिए कि हमर पुतहु घर में या तऽ हमरा दशा करत आ यह बात कहत कि हिनकर बेटा छलै आब नहि छै। एगो बात कान खोल के सुन लो, हम अखन के बाबू के फोन करै छी, हम नहीं रह चलि जाइ छी। गे दाइ, गे दाइ, हमरा नहीं रहै के या ई घर में। कथी करै छी? फोन करै छी? ओ तऽ करबै नहि। तू नहि रहबी? रे रे बौआ, नहीं रहबो, रे छौड़ा, नहीं रहबो तोरा तोरा पर। रे छौड़ा रे। तू माछ माउस खाइत रही है म्यानंग बैस के। ये कन्या छोड़ के चलि जेबो, छोड़ के अखन तऽ बाप के तू फोन। चलि जाइ छी ये छोड़ि के। कन्या, सुनू हमर बात, हमर बात सुनू। नहीं, हम नहीं सुनब। किया सासुर के नाम घिनाबै छी अहाँ? बाप मतार के कहबै तऽ बड़ नीक कहत। किया सासुर के नाम घिनाबै छी? किया हमरा सबके नाम हंसाबऽ पर लागल छी? नाम हंसबै छियै? हम नीक काम करै छियै, कोई हमरा रोकत नहीं। गे दाई, गे दाई, हे भगवान, कहाँ से हरा शंख नी चलल हमरा घर में से नहीं जाए। हेलो। कहाँ से चलल? बाबू। तू खोग ना, खोग ना। गोर लगै छियै बाबू, गोर लगै छियै। जा जा गे, कोने किया छी गे? की बात भेलै गे? की कोने भेलौ? किया छी? दुख होया ई घर में, हम नहीं रहबा। दुख होय मारै है? छी अहाँ के, मारै छी ताहि हाँ। दुआरे कहियौ बाप के काटि काटि के पतियाउ। गे, दुख कोन बात के गे? रुपैया ओनाहिते हम देलियन समधिनी के। आँय, तो तू- दुख होय हौ? अगर तू हमरा से मिले चाहे छा तो जल्दी से हमरा सासुर आबा। हाँ। आ हमरा एतऽ से लऽ चल, हम नहीं रहबा तो तू जल्दी से आबा। अच्छा ठीक है बेटी, तू रख। कनिया, राख, हम अखन आ रहलियौ हन आ तब समधिनी से फरियाबै। ठीक छै, राखै छियै। कन्या, गई म्या, यही आबै छै। कन्या, बैठो बैठो। बैठ। बौआ ने हमर, सुनो नु बैठ। सोना हमर, बैठो। अखन ते हम देखा दै छियै दासा। की कहतै? दासा करवा देबै हम अपना लोग बाप की से। कहतै? की कहतै के लोग? दासा की- करतै? तोहर बाप झूना लाल के किछो नौकरे वाला छै तोरा बाप बुते। माय के। हाँ रे टिनकी। हाँ रे, की आबऽ दिने तऽ हमरा डर होइए। आबऽ लड़ दिने। ले, लड़ ले, दुनू दुनू लड़ ले। बापो के ठोट पकड़ के लगेड़ देबौ। आबऽ दिने तू। हमरा बाप के? हाँ, तोरा बाप रे के। तै घड़ी तऽ हम तोरा की नहि कऽ देबौ। लड़ की नहि लिअ, कऽ देबौ। लड़ लिअ, लोक बड़ नीक कहत, लड़ लिअ, बात बड़ करै नीक छै। कहत लोक। माय बेटा के फंसा देबौ, फंसा। तोरा आब तक की दाइ के फंसा दाइ। ये कथी ने फंसा देबै? कथी के लिए अहाँके मार लिअ कि पीट लिअ? की के फंसा लिअ? दै छै। हैया हमर बाबू आबै छै तब देखा दै छियै। हाँ, जो। आबै दो। रे छौरा रे, रे केहन तोहर बहु भेलौ? केहन ओ, भेलौ? महा खराब छै ई। राधे कृष्ण। कते? राधे कृष्ण, राधे कृष्ण। है समधिनी, समधिनी। समधी जी, नमस्कार, नमस्कार। कथी नमस्कार अहाँ? कथी कथी नमस्कार? हैं? कुर्सी ला ना। की कोकिया छै काकी काकी। है नमः। गोर मार। गिरबाना में हाथ धका रहू। कथी गिरबाना? रुपैया देन छी, रुपैया। तऽ रुपैया हम बेचै बेटी के के बदली। की रे छौ? कुर्सी लऽ कऽ। राधे की रे छौ? कृष्ण, राधे हम कृष्ण। पैसा देबै। हम भागै छै से। हट तू, हट हट। फेर जा दो। तोरा आब का किछु नहि हेता। बेटा चुप न। बैसा बाबू। अच्छा नहीं होता आय। टीका लगा लिए तो होता है हमको, अथी हो गया, फंदी कर रहे हैं हैं? रे छौरा। बैसा बाबू, की कहै छौ? दुनू my बेटा तऽ माछ खाइए। दाय, तू धीरज। अखन तो घर में माछ धीरज बनै। मान, हम तोर बपहिया छियौ, बुझली कि नहीं? दुख कतऽ होतै, सुख कतऽ होतै, तोरा हम रास्ता के हल करै छियौ। ऐ। समझी समझी, हमर बात की चाहै छथिन ई? हमर की बात चाहै छथिन? हमर बात सुनथिन पहिले, बैठथिन, बैठत पहिले। बैसा। आ हमर बात ध्यान से सुनथिन। अहाँ के बेटा जब फन फन करे से किया करे? नहीं बेटा, आँय? ध्यान तोरा। सुखले में फुटानी चल जाइ छै। हाँ, सुखले में फुटानी। समझी। आँय? सुखले है। सुखले आप सब में। ऐसी है। धिया पुता लड़े। रे, ऐसी ये है। खा के सरका देबो रे। पकड़ खड़ा ले। खड़ी खरीद लेंगे आप। ए, ये करता तोर के घर में भूजी भांग ने बौरिया है। पादे देखते चूड़ा हैं कितना है। बौरिया पादे चूड़ा। झोला ले जा, मांग मांग के खाते ऐसे होता है। बुझे तो कितना पंडित बदतमीज है। वाला है। चुप, कितना पंडित बदतमीज वाला है। एकदम बताए होबे होते। ससुर के ससुर नहीं पूछता है, आ मुंह लगाने लगता है। धिया हो पुता गया है के नहीं बेटा कुछो बेटी। बुझे है, धिया पुता ने है कुछो नहीं बुझे है। चुप। फेंक फटकता है, चुप चुप। बिया हो गया, कहता है कि पूछो नहीं पूछता है, हैं? तो समझी, देखियो। रे धोचिया के बेटा रे, रे खचाई देबो हमरा बाबू के मुंह लगाबे। सुनथिन अपन बेटी के चुप बोली रह। विचार। में पिटबो। समझी से हम बतिया रहल छियै समझिनी। सुनै छथिन अपन बेटी के बोली विचार? सुनै छथिन ना कि पुतोह के नीक किरदानी छै? रे, अखनी गोसायल है हमर बेटी। तो वएह बात है। अहाँ की चाहै छी घर में कि हमर बेटी ऐसे दुख करैत रहू, दुख करतै? गुट दुखाते छै। हम किया चाही? यहाँ कह बाबू। कथी ले झंझ मन भेलै जे खोलि के कहू? हम खोलि के कहै कहू। छियै खोलि के, उ सब की कहता? देखक न, तू तऽ जानते छह कि हम मीट मांस सब माछ सब नहि खाइ छी। अपन खानदाने में कोई नहीं खाइ है, आँय? नहि खाइ है। राधे कृष्ण राधे कृष्ण हम सब छी का रामानंदी के जाय माला जपै छी, हैं? समझी, बुझियो। आ से की केलकै हमर धोचिया सब? माछ अब देखा न, घर के मुँहे पर बना लेलकै। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण, आय? समझी। मछली बनलौ हन तोरा घर में? हाँ। बुझियौ, राधे कृष्ण राधे कृष्ण। देखियो कनी, आहा, हमर आहा, बेटा के आहा, खाय के मन भेलै तऽ देखियो, हैया माछ बना देलियै यऽ। बना देलियै। हमर बेटा अही के बेटी के ने सियाय। आय हाय हाय। ई धोचिया तऽ बाबू खेबे करे है, गदा। लेकिन ई मनसो नहि छोड़े है, मनसो जे खाए। हमरा तऽ हूँ ओतऽ लग में जाइतो हमरा दिक्कत होइ है का, आय? माछ के भवक देख कऽ हमरा तखने से मन हमरा अथी भऽ गेल, आय? अब बेरी बेरी मना करैत एलियै हन आ तैयो माने के कोशिश नहि करे। समधिनी। समधी जी, जे बात छै कहथिन ना, हमरो बात तऽ कम से कम सुन नहीं थु आ। अहाँ तऽ एक नंबर के जिबलाइ छी का, एक नंबर के जिबलाइ छी, आँय? रे, यहाँ के देख कऽ तऽ हम उएह दिन से टिसना लगेन छी यहाँ पर, बुझली कि नहि? की दिन, कोन दिन से? ए, जहिया हम अपना बेटी के जे है बिदागरी कऽ कऽ भेजलियै आ पीठे पर जे भार लऽ कऽ आयल रहियै, तहिये से देखलियै यहाँ के एक झलक, तहिये से बुझियौ हम टिसना यहाँ पर लगेने छी। मन तऽ करै छलै हम जे अहाँके उठा कऽ लऽ कऽ भागि जाय कतौ, लेकिन मछली खाय के जे बात सुनलियै, दूर जा। ताहि दुआरे हम जे पीछे हटि गेलहुँ। दूर जा। तऽ कखनी ने उड़ारि कऽ लऽ कऽ भागि जैती हम। आई म्या का, म्या का केहन बात बाजै छथिन? बेटी बेटी जमाइ छै, लाज करो, शरम करो ना। देखियौ, श्याम बो एके होत। है, क्या बोल रहे हैं? जा जा जा। हैं? जा। क्या बोल रहे हैं आप? बुझा बेटा। अरे, आपस में बाबू, समझाओ। अब ये अब ये देखते हैं बाबू है। मुंह में खोद देंगे। राधे बाबू कृष्ण। रे रे बेटा, रे छोरा रे। राधे कृष्ण। अब कही। साइड रहो ना। समधी जी से हम बात करै छी, साइड साइड। मेल मिलाप कर रहे हैं हम। मेल मिलाप कर। साइड। हमरा माय साथे मेल मिलाप। सुन हमर बात। रे, चुप ला कि नहीं चुप ला? तो आने के जो मुंह में दो दबो। सब नहीं देबो तोरा। सब चीज तोड़ देबो तोरा नियम के। चले जबो छोड़ के, अखन के छोड़ के चल चल जबो। वाह वाह वाह। रही है। चल जाइ छै, अखुल्ला खैया अखुल्ला। बौआइत रहमे रोड पर ओनाहिते। हाँ। हाँ की। हम बौआइ छी? बौएबे करमे। समधी जी। ओकरा सबके बात छोड़। हिनका से कुछ बात करे के छै, आबथ ना। कहाँ? चलो ना। चल, बहुत दिन के बाद हमरा मन छल अथी भेल। अरे, हिनका से हमरो कुछ बात करे के छै, चलो ना। हमरा बेटी के नहीं पता लगे के चाही आ न मेहमान के पता लगे के चाही। एहन कोनो बात नहीं होतै, आबथ आबथ। उ तऽ देखावा में अहाँ के पर ऊपर फनेक उठल ये ताकि हमर बेटी बुझे। चल, आबथ। नहीं, कहाँ जा रहे हैं? हाय हाय, मेहमान समझो। आप आप हमने छोड़ी, आपको हो रहा है के? बाबू रे, रे बेटा रे। बाबू है, जा जा। कनी जो ना। जो जो ना, मुंह में समधी से खेला बात तो कर। पेट कथी ले। जो, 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 जो। लिखा, बात तो करै लिखा, छी, लिखा। बात करै छी बेटा, बात करै छी। बात जो ना करै तू, छी बात तू। करै। बाबू हो बाबू, ले ले। की करे लगले हमर बाबू घर में से नहीं जाए ससुर गए तोड़ दे बंदा खेलने तो मार निकल जल्दी। भाषा देख केहन है हाय नहीं हाय नमहा हमरा बाबू के कना यनगर के पोछे यहाँ आय बना के नहीं यनगर के पोछे छौरा रे पढ़ने वाला काम करते हैं रे रे बेटा देखिए तो आय, हम समझी आ समझी दोनों मिल के जे है आपस में तालमेल करे छलियै बात हाँ। करै छली तू सब किया हमरा हड़बड़ाइ बाप छै के किया पता है, हड़बड़ाइ छै दर्द की देलक। बात हो समधी जी सब बात करने छलियन सब समधी बात जी के हम सब फैसला आपस में कऽ लेलियै अब निचोड़ फैसला जे लेलियै हन ओतऽ से घुमा कऽ हाँ। आब हम कहि रहल छी बाबू दाइ तो की भेला फैसला हमरा ल चल न तो फैसला इएह भेलै इधर आ, इधर आ समझा फैसला देथिन इएह अपना भेलै बेटी के समझा देथिन कि बैसा देखी ना। तू तऽ नहिए खाइ छह ना हम खाइ छी ना अपना खानदान में कोई खाइ है से लेकिन तऽ जे खाइ है तकरा मनो जे करबिही तऽ ओहो बड़ा पाप लिखाइ है का बुझलियै कि नहि ताहि दुआरे पर घर के तू बेटी भेलही आब ताहि दुआरे आब घरमे जे खाइ हो लोक सब तऽ ओकरा सबके खा दीही लेकिन अपन बर्तन अलग कऽ के रखी है समधी जी सबटा अकेले बर्तन बना कऽ खई है सबटा बर्तन अलगे में छै चूल्हा तक अलग छै हाँ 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 उएह बात होइके हर चाही चीज अलग छै अब सैं के मन माने हो मुर्गा खाए मछली खाए अंडा खाए तऽ मना तू कला करबिही खा दही लेकिन अलग चूल्हा पर बनेतै आ तू अपन खाना अलग चूल्हा पर बनैहे तो बाबू तो कहक मनसा के खेते तऽ खाइ देबै हाँ लेकिन एकेटा शर्त जे हर हमेशा उ जखन मीट मांस खेतै हाँ। माछ खेतै तखन के उ ब्रुश कऽ के एतै मुँह में लेमहन ई बात हाँ, सही छै। जखनी जहिया जहिया के जे मांस मछली खेथिन हाँ तऽ नीक जकाँ बुरुश कऽ लेथिन मुँह में आ आ सफाई ओहिके सुथरा बाद से हेतै। नहा सोना लेथिन आ हे कनि अंगना निपबा देबै पूरा आ ठीक छै बुझलियै समधी जी ठीक छै आ, केहन बात कहै छियै समधी जी संत भेलियै ने हम सब ऐं? इएह- पूरा खानदाने हमर संत भेलै आ इएह कहथिन न ओते साल दुनू के बियाह के भऽ गेलै अखन तक एकटा पोता पोती घर में नहि भेल हमरा सिहनता नहि बुझियौ बुझियौ भगवान करतथिन तऽ देबे करतै देखियौ लेट से होइ है लेकिन होइ है जरूर बुझलियै भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं दोसर के घर में होतै जे दाइ देखै छी पोता हाँ, पोती बाबू। अथी रख धीरज रख आइ नहि काल्हि धिया पुता होबे करतौ चलै छियौ हम चलै छियौ बाबू तऽ रहि जा ने राति भरि नहीं नहीं जाइ छौ भैंसी बाहरे में होतौ बान्हल गे लग में छियौ तब ने जे पैदले पैदले चलि अबै छियै आ मोटा दूर जे में किया रहितियौ ऐं तऽ अबिते अबिते भोर भऽ जैतै चलै छियौ हम मोटा में की राति ह रुकि जाथिन ना ऐं मोटा में मोटा में हम कहलियै चद्दर है का राति पड़ि जेतै तऽ ओढ़बै चद्दर लेकिन रहबै तऽ नहि तऽ रहि ताहि दुआरे जा जाथुन रहलियै रहि जाथुन ना तऽ ठीक छै बाबू नहि बुझै चलि जा की बौआ हमर ओतऽ तकैत नहि होतै दूर जाओ जवाब दिअ पड़ै जाओ बोबे लग रहब गोर लगै छै बाबू खुशी रह खुशी रह नमान खुशी रह खुशी रह झगड़ा झांटी फिर आपस में दुनू आदमी ठीक नहीं छै, करब मेल मिलाप से रहो समझी लेकिन छी। बरस कऽ लेब मछली खाए के बाद समधी जी पोह लंग सब दिन रहबे करै छी एक दिन रहि नहि जाओ तऽ 56 वाला नंबर पर फोन कयल करब हमरा बुझली तऽ कहली तऽ बहुला सब दिन रहै छी एक दिन अतौ रहि नहि जाओ 10 बजे के बाद बुढ़िया सुति रहै है तखनी फोन करब बुझली लेकिन कखनो कखनो फोनो नहि लागैत रहै आ लगै तऽ उठेबो नहि करैत रहै छी नेटवर्क नहि धरैत रहै है बुझलियै नेटवर्क में राख मोबाइल के नहि ठीक है चलो ठीक चलै छी चलै छी देखलियै सब्सक्राइबर बाबू आँय बेटीके घर केना जोड़ि कऽ हम एलियै तहिना अपने सबसे आग्रह करै छी कि बेटीके ससुरारिमे कोनो तरहके बात हुए साउस से हुए ससुर से हुए ओकर घरवाला से होय तऽ हमरे नाहित बुधियारीवला काज करू कि जइयौ आ समझौता कऽ कऽ ओकर जे घर जोड़ैके काज करू लेकिन तोड़ैके काज नहि।